नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा क्षेत्र भरिके किछु नव जानकारीके संग, क्षेत्र भरिक किछु नव खबरिके संग अपने सबक समक्ष उपस्थित छी। और आजुक खबरि अपने सबके खजौली थाना क्षेत्रसँ ई खबरि आयल अछि, जतऽ बुध दिन रातिमे एकटा बैंक कर्मीसँ 1.5 लाख रुपया बंदूकके नोक पर लूटि लेल गेल छल। एहि मामलामे त्वरित कार्रवाई करैत 8 घंटाके भीतर मामलाके उद्भेदन कए देल गेल अछि। 1,03,000 रुपैआ के संग दूटा आरोपित सेहो गिरफ्तार भऽ गेल अछि। विस्तृत जानकारी दैत अपने सबके बतबैत चली तऽ एकडारा कोसी नहर पुलिया पर 4टा अज्ञात अपराधी के द्वारा एलटी फाइनेंस माइक्रोलोन डिपार्टमेंट खजौली के फ्रंटलाइन ऑफिसर रामकलित यादव सँ बंदूकक नोक पर 1.5 लाख रुपया व अन्य सामग्री लूटि लेल गेल छल। घटना बुध दिन रातिक बतायल गेल अछि। एकडारा नहर पुलिया पर 4टा अपराधी बंदूक के नोक पर 2टा कर्मी सँ 1,44,200 रुपया नगद, 2टा मोबाइल, बैग एवं बैग में राखल ग्राहक सभक पासबुक सहित अन्य आवश्यक कागजात लूटि लेने छल। चारू अपराधी अपन अपन मोटरसाइकिल पर सवार भऽ के नहर के रास्ते हथियाही गाम के तरफ चलि गेल छल। सब अपराधी के उम्र 20 सँ 30 वर्ष के छल, एहन बात कहल गेल छल। एहि संबंध में खजौली थाना में अज्ञात अपराधी के खिलाफ एफआईआर दर्ज करायल गेल छल। एहि मामला में पीड़ित द्वारा देल गेल आवेदन के आधार पर एफआईआर दर्ज कऽ के अनुसंधान शुरू कए देल गेल छल। थानाध्यक्ष अजीत प्रसाद सिंह कहने छलाह जे 24 घंटा के अंदर कांड के उद्भेदन कए देल जायत, एहन तरह के ओ दावा केने छलथि हैं। और दावा के बिल्कुल अनुकूल 8 घंटा के भीतर एहि मामला के उद्भेदन भऽ गेल अछि। एहि मामला में 2टा आरोपी के गिरफ्तार कए लेल गेल अछि। धरायल दुनू आरोपी जयनगर थाना अंतर्गत कुआर गामक अजीत यादव पेशर बौआलाल यादव, दोसर भोला यादव पेशर कामेश्वर यादव बतायल गेल अछि। अपने सबके बतबै चली तऽ भोला यादव के ऊपर पूर्वो में आपराधिक इतिहास रहल छै। दुनू आरोपी के लगसँ घटना में प्रयुक्त एकटा यामाहा एफजेड मोटरसाइकिल, एकटा स्प्लेंडर आ स्मार्ट मोटरसाइकिल, 2टा मोबाइल के संगे 1,03,000 रुपया बरामद कऽ लेल गेल अछि। एहि उद्भेदन में राजकिशोर राय पुलिस निरीक्षक खजौली, खजौली थानाध्यक्ष अजीत प्रसाद सिंह, राजनगर थानाध्यक्ष अमृत कुमार शाह, एसआई अरुण कुमार सिंह खजौली थाना, एएसआई इंद्रदेव सिंह खजौली थाना संगे सिपाही सुरेश कुमार तकनीकी सेल, पुलिस अधीक्षक कार्यालय मधुबनी सहित अन्य पुलिस बल शामिल छलाह। थानाध्यक्ष अजीत प्रसाद सिंह बतेलनि जे दुनूटा गिरफ्तार आरोपी के न्यायिक हिरासत में भेजल जा रहल अछि। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित हैब क्षेत्र भरि किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भरि किछु नव खबर के संग। देखैत रही मिथिला 24/7।